आजुक मैथिली कार्यक्रममे अहाँक स्वागत अछि। तहन अपन भाइके प्रेमसँ भरल नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। पिता परमेश्वरक प्रेम, प्रभु यीशु मसीह कृपा अहाँक जिनगीमे अछि, एहि बातक हमरा पूर्ण विश्वास अछि। तैँ हम अहाँसँ कहब कि आजुक अध्ययनके लेल अहाँ तैयार होयब। तहन एकटा प्रार्थनाक साथ जँ आजुक अध्ययन आरम्भ करी तऽ नीक रहत, किएक तऽ प्रार्थना अहूँक लेल वा हमरो लेल नीक बात अछि। तहन आउ एकटा प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करब। हमरा संगे संगे अहूँ अपन मस्तकके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे महान परमेश्वर, हे दयालु कृपालु परमेश्वर प्रभु जी, विशेष रूपेँ प्रभु हमरा सब गोटेक ऊपर अहाँ दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक वचन समझैमे वा बुझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। हमर श्रोता भाइ बहिनमे सँ प्रभु जँ केओ बीमार छथि तऽ हुनका अहाँ प्रभु विशेष रूपेँ आशीष दियौन, हुनका चंगाई प्रदान करियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आशा अछि जे अहाँ सब एहि पवित्र पोथीक अध्ययनक कार्यक्रममे भाग लेबाक लेल तैयार होयब। आजुसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे याकूब अपना देश जयबाक लेल तैयार छथि और इसराइलक 12 गोत्रक श्रोता सेहो एहि अध्यायक अध्ययनमे हमरा सब लोकनि देखलहुँ हेँ। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि याकूबक अपना देशक दिस यात्रा, तकरा आगू ओ की भेलैक से हमरा लोकनि देखब। मुदा तहन आगाँ बढ़ू आ देखू पिता परमेश्वर आजुक यात्रामे हमरा सब गोटेके की सब सिखाबैत छथि, मुदा हमरा सबके कतऽ जायके आज्ञा दैत छथि वा कतऽ लऽ जा रहल छथि। प्रार्थनाक कालमे हम कहने छलहुँ हेँ कि जे केओ बीमार छथि प्रभु यीशु मसीह हुनका चंगाई प्रदान करथिन। मुदा ई बात कोना कऽ होइत? जँ अहाँक विश्वास प्रभु यीशु मसीहक ऊपर अछि तहने ई बात अहाँक संगे भऽ सकैत अछि। मुदा जँ अहाँक विश्वास हुनका संगे नहि अछि तऽ कहियो नहि हैत। आब परमेश्वर चाहैत छथि जे याकूब अपन देशक दिस चल आबैक आ याकूबक परिवार बढ़ि गेल रहनि। आब ओ अपन परिवारक संग स्वतंत्र रूपेँ रहैक इच्छा राखैत रहथि। याकूब लगभग 20 बरख धरि अपन मामा लाबानक साथमे रहलखिन। एहि 20 बरखक कालमे बहुत दिन ओतऽसँ ओ अनुभव करलखिन। एना कहियो हुनका तरह तरहक अनुभवसँ अपना जिनगीमे जाय पड़लनि। अब याकूबक आर्थिक स्थिति हुनक एना कहियो लाबानसँ बेसी नीक भऽ गेल रहनि, तैँ ओ हुनकासँ ईर्ष्या करनाइ आरम्भ कऽ देलखिन। आब हमरा लोकनि एहिठाम देख सकलहुँ हँ 31 अध्यायमे जे मनुख जातिमे ई एकटा स्वभाव होइत अछि ईर्ष्या करनाइ। मुदा परमेश्वरके ई बात पसन्द नहि छनि। जँ अहाँक स्वभाव एहि तरहक अछि तऽ हम अहाँसँ कहब कि एहि तरहक स्वभावक अहाँ परित्याग कऽ दियौक, किएक तऽ स्वार्थवला स्वभाव प्रभुक पसन्द नहि छनि। अहाँ जँ चाहै छी कि अहूँक जिनगी नीक भऽ जाय, मुदा धन्य धान्यसँ अहूँ परिपूरित भऽ जाउ, तऽ कोना कऽ हैत जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ नेह बढ़ा लेबैक। मुदा एहिके बादो हम ई नहि कहब कि नेह बढ़ेलाक बाद भऽ जायत। मुदा ई भऽ सकैत अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँक प्रार्थनाके सुनि कऽ ई सबटा बात अहाँक जिनगीमे कऽ देथिन। एकर मतलब ई नहि भेलै कि जे केओ प्रभु यीशु मसीहके मानै छथि ओ गरीब नहि रहै छथि। हमर ई कहैके कहियो अर्थ नहि अछि। एहि बातक अहाँ गलत जकाँ नहि बुझबैक। तहन आउ एकटा पदक पढ़ि लै छी, तकरा बाद हमरा लोकनि आगाँ बढ़ब। एहि अध्यायके एक अहम आ दोसर पद। फेर लाबानके पूत लोकक कयल ई बात जे याकूब हमर पिताक धनक कारणे प्रतिष्ठित भऽ रहल छथि, जे धन ओ हमर पितासँ छीन नेने रहथि, याकूब सुनलखिन। एहि बातक अहाँ उत्पत्तिक पोथी तकर 31 अध्यायके एक पदमे पढ़ि सकलहुँ। मुदा आगाँ एहि तरहे बतायल गेल छैक। मुदा याकूब लाबानक दिस ताकि कऽ बुझि गेलखिन जे लाबानक हृदयमे हुनका प्रति पहिने जकाँ सम्मान वा प्रेम नहि छनि। पवित्र पोथीमे बतायल गेल छै कि जँ अहाँके प्रेम जेना पहिने छल आब नहि अछि तऽ एहि बातसँ पिता परमेश्वरके बड्ड दुःख होइत छनि। मान लियौ जँ अहाँके प्रेम पहिनेसँ घटल अछि तऽ पिता परमेश्वर कहियो एहि बातसँ खुशी नहि हेताह। अब ई बातके अहाँ खूब नीक जकाँ सेहो बुझि सकलहुँ हेँ। तहन परमेश्वर याकूबसँ कहलनि, अहाँ अपन देश, मुदा अपन पितरक देशमे आ अपन जन्मभूमिमे लौट जाउ, हम अहाँक संग रहब। 31 अध्यायके तेसर पदमे ई बात परमेश्वर स्वयं याकूबसँ बाजै छथि। एहिठाम हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि जे बातक प्रतिज्ञा परमेश्वर याकूबक दादाजीक संगे अर्थात इब्राहिमक संगे कयने छलखिन, से बात ओ परमेश्वर हिनको संगे अर्थात याकूबक संगे कहैत छथि। किएक तऽ परमेश्वर इब्राहिमसँ कहने छलखिन, हम अहाँके वा अहाँक वंशके रक्षा करब। तहन याकूब राहेल आर लियाके मैदानमे बजा कऽ कहलखिन जे अहाँके पिता ई नहि चाहै छथि कि हम एहिठामसँ जाउँ, मुदा ऊपरसँ अहाँ नीचाँ चलि आउ, हमरा लोकनि एहिठामसँ जायब। एहि बातक 31 अध्यायके 4 पदमे बतायल गेल छैक। अहाँक पिताजी छल एना कहियो कि पापसँ हमरा सभक बीचमे ई बात करैके इच्छा राखैत छथि। ई बात प्रभुक जिनगीसँ एम्हर ओम्हर दऽ कऽ हमरा लोकनि सीख सकलहुँ। हमरा संगेमे ई बात सेहो भऽ सकैत अछि। प्रभु परमेश्वर चाहैत छथिन जे अहूँ ई बातक सीखू। एहिठाम याकूब अपन श्रद्धा परमेश्वरक प्रति अभिव्यक्त करि रहल छथि। अब हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि जे प्रभु हुनका संगे रहैत छथि, प्रभुक दयालुता सेहो हुनका संगे छनि। एहि बातक विश्वास अब याकूबक जिनगीमे बढ़नाइ आरम्भ भऽ गेलैक, किएक तऽ 20 बरखक अनुभवमे ओ बहुत किछु ओतऽ सिखने छलखिन। तहन ओ बुझलखिन कि एहिठामसँ जँ हम आगाँ जायब तऽ पिता परमेश्वर हमरा संगे रहता, किएक तऽ ओ स्वयं आबि कऽ एहि बातक प्रतिज्ञा हमरा सामनामे अभिव्यक्त करि रहल छथि। जँ अहाँके अपन बनौनिहारक ऊपर विश्वास अछि, अपन प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास अछि, तऽ एहि बातक अहाँ अपना जिनगीमे देख सकलहुँ हेँ। मुदा याकूबोक संगे यैह बात भेलैक। ओ बुझि गेलखिन कि पिता परमेश्वर जहन स्वयं आबि कऽ हमरा कहलखिन जे हम एहिठामसँ जायब, तहन किएक नहि ओतऽसँ जैताह। पिता परमेश्वरक बात मानबाक लेल, हुनक आज्ञा मानबाक लेल अब ओ तैयार रहथि। हुनका मनमे हुनका प्रति कोनो तरहक भेदभाव नहि रहनि। पिता जे कहलखिन से करबाक लेल अब याकूब तैयार भऽ गेलाह। याकूबक यात्राक वर्णन पूर्ण रूपेण हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ जे ओ एहिठामसँ चलै छथि, अर्थात लाबानक घरक दिससँ चलै छथि। एहि अध्यायमे एहि बातक हमरा लोकनि पढ़ि सकलहुँ हेँ वा देख सकलहुँ हेँ। जँ अहाँ एहि बातक ज्ञान सीखैत छी तऽ अहाँ एहि बातक बुझि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। अब याकूब एहि कारणे बता रहल छथिन जे ओ किएक ई देशक छोड़ि कऽ जा रहल छथिन। आ प्रभुक दूतक दर्शनमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। एना कहियो कि प्रभुक दूत स्वयं आबि कऽ हुनका कहलखिन जे अहाँ एहिठाम नहि रहू। तेँ एहि कारणे याकूब एहिठामसँ छोड़ैके इच्छा राखलखिन। एहि बातक जानकारी लाबानके नहि रहनि, मुदा ओ एहि बातक लेल हुनका जोर देलखिन जे अहाँ एहिठामसँ नहि जाउ। आब देखियौ, कोनो कोनो बात हमरा लोकनि परमेश्वरक दिससँ चुपचाप सीखैत छी, मुदा एहि बातक बताबैके जरूरत नहि अछि जे सबके हमरा लोकनि एहि बातक बता दियैक। मुदा जँ अहाँ बता रहल छी तऽ ई बात नीक नहि अछि। आब एहि बातक याकूब सीख चुकल छलखिन। ओ सोचलखिन जे जहन हम ई बातक सीख चुकल छी तऽ किएक हम अब पिताक संगे नहि रहब। अब ओ ओतऽसँ चलि देलखिन। 31 अध्यायके 12 पदमे हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ। प्रभु परमेश्वर एहिठाम फेर एक बेर आबि कऽ आश्वासन दऽ रहल छथिन जे अहाँ जतऽ जायब ओते हम अहाँके संगे संगे जायब, अहाँ घबरायब नहि और नहि एम्हर ओम्हर ताकब। प्रभु एहिठाम अपन उपस्थितिके सेहो बखान कहि रहल छथि। एना कहियोक जे प्रतिज्ञा ओ कयने छलखिन तकरा ओ पूर्ण करबाक लेल ओहिठाम आबि गेल छथि। पिता परमेश्वर कहलखिन कि जे किछु आब अहाँके सङ्गे भेल अछि से तऽ भऽ गेल, मुदा आब हम अहाँके सङ्गे छी, आब अहाँके सङ्गे जे किछु हैत ओ हमर इच्छाके अनुसार हैत। मुदा जेना याकूब कहै छथि तहिना जँ हमरो लोकनि कहिए तऽ बड्ड नीक बात अछि, किएक तऽ पिता परमेश्वरक प्रेम एहि बातसँ हमरा सभक जिनगीमे उत्पन्न हैत, मुदा हमरा लोकनि पिताके जानैमे सफल सेहो भऽ जायब। मानि लियौ कोनो कारणे अहाँ पिता परमेश्वरक संगतिसँ अलग भऽ गेल छी तऽ कोनो बात नहि, पिता परमेश्वर माफ करैवला छथि। जेना ओ याकूबक माफ कऽ देलखिन ओही तरह ओ अहूँके माफ कऽ देथिन। हमर श्रोता भाय बहिन, हम अहाँसँ कहब, प्रभुक संगतिसँ जँ अहाँ अलग भऽ गेल छी तऽ कोनो बात नहि, मुदा प्रभुक संगतिमे आबैके लेल प्रार्थना करू आ जे गलती अहाँके भऽ गेल तकरा लेल अहाँ माफी मांगू, प्रभु अहाँके माफ कऽ देथिन। किएक तऽ ओ दयाके सागर छथि, करुणाके सागर छथि आ ओ महान छथि। महाने नहि, ओ सर्वशक्तिमान छथि। हुनक शक्तिक आगाँ आर दोसर केकरो नहि चलै छनि, तैँ ओ एहि बातक प्रतिज्ञा करैत छथि। हम बेतेलक परमेश्वर थिकहुँ हेँ, तहन अहाँ उठि कऽ चलू आ अपना जन्मभूमिके दिस जाउ। 31 अध्यायके 13 पदमे ई बात बतायल गेल छैक। एहि पदक हम एक बेर आरो पढ़ैत छी। हम बेतेलक परमेश्वर थिकहुँ हेँ, तहन अहाँ उठि कऽ चलू आ अपन जन्मभूमिके दिस जाउ। ई आज्ञा पिता परमेश्वर हुनका देलखिन, अर्थात याकूबके आबि कऽ दऽ देलखिन। प्रभु अपन लोकक लेल सब दिन तैयार रहैत छथि। ओ कतौ नहि एहना आँखि मुनि कऽ सुतै छथि। अहाँ कतौ रहू, प्रभु अहाँके संग साथ रहताह और अहाँके संग साथ जैताह। कतौ अहाँ रहबै, हुनक प्यार, हुनक करुणा, हुनक दया सँ अहाँ घेरल रहब। प्रभु यीशु मसीह एतेक प्रेम अहाँसँ करैत छथिन। मुदा जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम नहि करबै, प्रभु यीशु मसीहसँ नेह नहि राखबै, तऽ कोना कऽ अहाँके जिनगीमे हुनक वाणीके पूर्णता होइत? हुनक वाणीके पूर्णता होइत जँ अहाँ अपना जिनगीमे देखैके इच्छा राखैत छी तऽ हुनक प्रेममे बनल रहू, हुनक आज्ञाके मानैत रहू, जाहिसँ एहि सबटा बातक ज्ञान अहाँके भऽ जायत। प्रभु अपन वाचामे कहियो पाछाँ हटैवला परमेश्वर नहि छथि। ओ अपन वाचामे सब दिन पक्का छथि, सिद्ध छथि। मनुख कहियो सिद्ध नहि भऽ सकैत अछि, मुदा परमेश्वर सब दिन सिद्ध छथि आ सब ठाम सिद्ध छथि। एहि बातक पूर्णता सेहो हमरा लोकनि एहि अध्यायमे वर्णनमे देखै छियै आ प्राप्त करैत छी। तहन याकूब अपन धियापुताके आ अपन स्त्रीके ऊँटके ऊपर बैसा देलखिन, अर्थात अब याकूबक यात्रा आरम्भ भऽ गेलनि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे पढ़ि सकलहुँ। लाबान तऽ हुनका सभक नहि चाहैत रहनि जे ओतऽसँ जाय, तैँ ओ तरह तरहक बात हिसाब करलखिन जे अहाँ एहिठामसँ नहि जाउ। मुदा 31 अध्यायके 19 आ 20 पदक जँ अहाँ वर्णन करबै, अर्थात जँ अहाँ पढ़बै, पढ़ले साथ नहि, मुदा जँ अहाँ मनन करबै तहन एहि बातक बुझबै जे लाबान नहि चाहैत रहथिन कि एहिठामसँ याकूब जाय, आ ओ अपन सब किछु लऽ कऽ आगाँ चलि गेलखिन। 31 अध्यायके 21 पदमे ई बात लिखल गेल छैक। आ तेसर दिन लाबानक मालूम भेलनि जे याकूब भाग गेल छथि। 31 अध्यायके 22 पदमे ई बात लिखल गेल छैक। एकर अर्थ इएह भेलै कि लाबानक बिना बतौनहिए ओ एहिठामसँ चलि देलखिन। मुदा किया चलि देलखिन से तऽ हम अहाँके पहिनहियो बता देने रहौं कि पिता परमेश्वरक दूत हुनका आबि कऽ कहलखिन, कहाँ एहिठामसँ अपना देशक दिस, अपन जन्मभूमिके दिस अहाँ बढ़ू, अहाँ एहिठाम नहि रहू। हमरा एहिठाम एकटा बात साधु पॉलके याद आबि रहल अछि। साधु पॉल कहै छथिन कि हमरा अब एहि बातके पूर्ण रूपेण विश्वास भऽ गेल अछि कि प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता थिकाह आ हुनका लेल हम कोनो तरहक कष्ट उठेबाक लेल तैयार छी। साधु पॉलक जिनगीसँ हमरा लोकनि बहुत किछु सीख सकलहुँ हँ। ओ कहैत छथि कि हम अब अपन मसीहके, हम अपन यीशुके पहचान गेलहुँ हँ, चिन्ह गेलहुँ हँ। हम अपन यीशुसँ अब कहियो अलग नहि होयब। प्रभु यीशु मसीहके हम आब चिन्ह गेलियै, मुदा हमरा आब केओ प्रभु यीशु मसीहसँ अलग नहि कऽ सकैत अछि। एतेक धरि साधु पॉल एकठाम कहैत छथि कि मृत्युओ हमरा हुनक प्रेमसँ अलग नहि कऽ सकैत अछि। तहन अहाँ कतऽ ठाढ़ छी? अहाँक जीवन कतऽ अछि? अहाँक आत्मिक जिनगीके कतेक स्तर अछि? एहि बातसँ अहाँ परखि कऽ देख सकलहुँ हँ। आब चौबीसम पदके जँ पढ़ि ली तऽ बड्ड नीक होइत। लिखल छैक, तहन राति सपनामे आबि कऽ परमेश्वर आरामी लाबानके कहलखिन कि जे अहाँ नहि तऽ याकूबक बुरा कहबनि आ नहि भला कहबनि। एना कहियो पिता परमेश्वर हुनका कहलखिन कि लाबान के आबि कऽ कहलखिन कि अहाँ याकूबक बुरा नहि करबनि। ई बात एहिठाम स्पष्ट संकेत परमेश्वर हुनका सपनामे दर्शनमे आबि कऽ देलखिन। 31 अध्यायके 24 पदमे। आगूक पदमे हमरा लोकनि देखब जे लाबान याकूबक लग पहुँच गेल छथि, मुदा ओ हुनका एना कहियो एहि सभटा बातक लेल कोनो हानि पहुँचाबैके लेल नहि, मुदा हुनकासँ प्रार्थना करबाक लेल पहुँचल छथि कि अहाँ घुरि कऽ फेर हमरा गाममे, हमरा देशमे आ हमरा घर पर चलू। मुदा की ओ लौटै छथि? ई बातक हमरा लोकनि देखैत छी जे ओ कहलखिन कि नहि, हम तऽ नहि लौटब, किएक तऽ प्रभु हमरा सङ्गे छथि। आ ओतऽ देखैत छथि जे याकूब तब एना कहियो तम्बू टाँगि कऽ गिलाद देशक पहाड़ी पर छथि। तहन लाबान याकूबसँ पुछलखिन जे अहाँ किएक चुपचाप भागि गेलियै? आब तऽ एहि बातक बड्ड नीक जकाँ अहाँ बुझैत छी कि ओ चुपचाप किएक भागल छलखिन। जेना हम पहिनहिए कहने छलहुँ कि याकूब हुनका कहलखिन, एना कहियो परमेश्वरकेँ याकूब कहलखिन, कहाँ एहिठामसँ चलि जाउ, तैँ ओ ओतयसँ चलि गेलाह आ लाबानक घर छोड़ि कऽ एहिठाम आबि गेलखिन। मुदा एहिठाम जहन हुनकासँ भेँट होइत अछि तहन हमरा लोकनि देखैत छियै कि एकटा दोसर तरहक दृश्य उत्पन्न होइत अछि। हमरा जेना एहिठाम मालूम होइत अछि जे याकूब अपन दर्शनक बात मानि कऽ अपन मामा लाबानक घरसँ विदा होइत छथि। लाबानक चरित्र एहिठाम ओतेक खराब सेहो नहि लागैत अछि, मुदा लाबान एकटा चलाक मनुख जरूर छलाह, एहिमे कोनो शक नहि अछि। बहुत बेर ओ धूर्ततासँ सेहो काज करैवला मनुख सेहो छलाह, एहूमे कोनो शक नहि अछि, किएक तऽ पवित्र पोथी एहि बातक सत्यापन करि रहल अछि। मुदा एहि अध्यायके 87 पदमे जँ अहाँ पढ़बै तऽ एहि तरहे बतायल गेल छैक, अहाँ किएक चुपचाप भागि गेलियै? जँ अहाँ हमरा बाजि कऽ कहतहुँ तऽ हम अहाँके ढोल बाजा आ खूब नीकसँ विदा करितहुँ। एहिठाम एहि बातके जँ अहाँ देखबै तऽ यहू ठाम लबानक एकटा धूर्तता कहियौ वा चलाकी कहियौ देखाइ पड़ैत अछि। एहि बातक ओ बुझि गेल छलाह, अर्थात याकूब बुझि गेल छलखिन कि हमरा सङ्गे चलाकी करैत छथि। अहाँ तऽ हमरा अपन नीति छिकौं हँ, एना कहियो कहलखिन कि अहाँ तऽ अहाँ हमर अपन छिकौं हँ, किएक अहाँ हमरा छोड़ि कऽ भागि गेलहुँ हँ? 31 अध्यायके 28 पदमे ई बात बतायल गेल छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ खोलि कऽ पढ़ू 31 अध्यायके 28 पद। अहाँ तऽ हमरा अपन नाति नतनीके दुलारो तक नहि करऽ देलियै आ ओतऽसँ लऽ कऽ हुनका सबके चलि एलियै। यहू पदसँ हम कहब कि लवानाके एकटा चलाकी देखाइ पड़ैत अछि। ओ चाहै छलखिन कि कोनो ने कोनो तरह इनका माया मोहमे डालि कऽ ओते राखिए, अपना देश अपना गाम नहि जाय दिएक। एहि पदमे सेहो लावान खूब चतुराईके मनुख दिखाई पड़ैत छथि। एहि अध्यायक आखिरी तीनों पदमे सेहो हमरा लोकनि एहि बातके देख सकलहुँ हँ। सेहो शान्तिदायक अछि। जेना हम पहिनहिए अहाँसँ कहने छलहुँ कि जतेक बात पवित्र पोथी बाइबिलमे उद्घृत कयल गेल अछि ओहि सभटा बातके पहचान, ओहि सभटा बातक सम्बन्ध हमरा सभक जिनगीसँ अछि। एहन कोनो बात पवित्र पोथीमे नहि अछि जाहिसँ हमरा लोकक फायदा नहि भऽ सकैत अछि। मुदा ई बात अलग अछि कि प्रभु यीशु मसीहके वचनक ऊपर हमरा लोकनि विश्वास करी वा मानी। जँ अहाँ मानब तऽ पायब आ जँ नहि मानब तऽ नहि पायब। पवित्र पोथीमे एकठाम बतायल गेल छै प्रभु यीशु मसीहके क्रूसक ऊपर मरनाइ भऽ सकैत अछि बहुत लोकक लेल ठट्ठाक वस्तु हुएक, मजाकक वस्तु होइक, मुदा जे केओ उद्धार प्राप्त कयने छथि हुनका लेल ई उद्धारक वस्तु अछि, महान वस्तु अछि, हुनका लेल पवित्रताके वस्तु अछि, मुदा हुनका सभक लेल ई बात नहि अछि। एहिठाम एहि सभटा बातक आरम्भ भऽ रहल अछि। आ भिनसरमे लाबान बड्ड शीघ्र उठि कऽ अपन धियापुताके दुलार पुचार करि कऽ आशीर्वाद दऽ कऽ अपना देशक दिस चलि देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छियै 31 अध्यायके 55 पदमे, 55 पदमे लिखल गेल छै कि तहन भिनसरेमे लाबान उठि कऽ धियापुताके दुलार पुलार करि कऽ ओतऽसँ पुचकारि कऽ चलि देलखिन, आशीर्वाद सेहो देलखिन। एहिठाम लाबानक जँ देखी तऽ हुनक मजबूरीके सेहो अहाँ बुझि सकलहुँ हँ। भऽ सकैत अछि कि मजबूरीके कारणे, बा किएक तऽ हुनक अपने सभटा धियापुता रहनि, भऽ सकैत अछि इहो एकटा कारण हुए, ओ सबके दुलार करि कऽ ओहिठामसँ चलि देलखिन। एकटा बड्ड पैघ कथा अछि, एकटा बड्ड पैघ बात अछि। आब एहि तरह आखिरीमे सबटा बात ठीक भऽ जाइत अछि, जेना पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि। देखियौ, एतेक नमहर यात्रामे याकूब तरह तरहक यातनासँ गुजरलखिन, तरह तरहक यातना हुनका जिंदगीमे आयल रहैक, मुदा ओहि सबसँ प्रभु यीशु मसीह हुनका उबारि देलखिन, पिता परमेश्वर हुनका उबारि देलखिन, किएक तो उद्धारकर्ता छथि। अहूँके चाहै छथि कि उद्धार हुए, तैँ आजुक दिन अहाँ पवित्र पोथीके बखान अपन भाषामे सुनि रहल छी। इहो पिता परमेश्वरक एकटा महान योजना अछि। सबसँ नीक बात यह अछि कि अपन जिंदगीके भलाइके लेल प्रभु यीशु मसीहसँ नेह करनाइ बड्ड नीक बात अछि। एहि बातसँ अहाँ तमसायब नहि, खिसियायब नहि। हम अहाँसँ कॉल जोड़ि कऽ कहै छी कि पिता परमेश्वरसँ नेह करनाइ आरम्भ कऽ दियौक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँसँ खूब प्रेम करैत छथि। अन्ततो गत्वा महाभिराम एहि तरह होइत अछि जे लाबानक आब ओतऽसँ घुरऽ पड़लैक आ याकूब अपना देशक दिस रवाना भेलाह। जाहि पहाड़ पर ओ छलाह ओते हुनका लग फेर परमेश्वर उपस्थित भऽ छथिन होइ छथिन। ओते देखैत छथिन कि पिता परमेश्वर हुनका की आज्ञा दैत छनि। जेना इब्राहिमक सन्मुखमे परमेश्वर उपस्थित भऽ कऽ अपन आज्ञा दैत रहथिन, याकूबोक संगे पिता परमेश्वर बहुत बेर उपस्थित भऽ कऽ दर्शनमे सन्मुख भऽ कऽ हुनका बताबैत रहथिन जे आजुक दिन अहाँ की करलियै आ काल्हि अहाँ की करबै। ई सबटा बात ओ हुनका बताबैत रहथिन। यहू बातसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ कि प्रभुक दयालुता कतेक महान अछि, प्रभुक कृपा कतेक महान अछि, प्रभुक संगति कतेक नीक अछि। तहन कोनो तरहक दुःखक कालमे अहाँ प्रभु परमेश्वरसँ प्रार्थना करियौक, अहाँक प्रार्थना परमेश्वर जरूर सुनता, एहिमे सन्देह नहि थिक। आब तऽ आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। तहन अपन भाइके विदा दिअ। हम अहाँसँ कहब कि हमरा एहिठाम जरूर पाती लिखब। आजुक कार्यक्रमसँ अहाँ की सिखलहुँ हँ, प्रभु यीशु मसीह अहाँके की सिखलखिन सेहो कहब। अहाँके लेल हम जरूर प्रार्थना करैत रहब। प्रभु यीशु मसीहके प्रेम अहाँके जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।